मिथिला संस्कृति अपन विशेषता सभक लेल प्रसिद्ध अछि आ पान, पाग, माखन आ मछली एहि क्षेत्रक परंपरा आ स्वाभिमानक प्रतीक मानल जाइत अछि। एहि सभक महत्व मिथिलाक लोक जीवन, उत्सव आ संस्कार सभमे देखल जा सकैत अछि। आइ एहि चारि चीजक महत्व चर्चा करी। 1. पान। मिथिलाक पान सभक बीच विशेष मानल जाइत अछि। हरेर पान, जकरा आचार व्यवहार आ अतिथि सत्कार में खास जगह अछि, मिथिलाक आदरभाव देखाबे के प्रमुख माध्यम अछि। विवाहक समय पानक उपयोग वर आ वधु के स्वागत में होइत अछि। एकर सुगंध आ स्वाद मिथिलाक माटिक मिठास केर प्रतीक मानल जाइत अछि। पाग। पाग मिथिलाक संस्कृति आ स्वाभिमानक प्रतीक थिक। ई विशेष रूप सँ पुरुषक पहिरावा थिक, जे सम्मान आ शानक प्रतीक अछि। पाग मिथिलाक पारंपरिक पोशाकक हिस्सा अछि, विशेष करके मांगलिक अवसर पर। हाल ही में पाग बचाओ अभियान सेहो चलाओल गेल छल, जे मिथिलाक सांस्कृतिक धरोहरक संरक्षण लेल कयल गेल प्रयास अछि। माखन। माखन या मक्खन मिथिलाक भोजन संस्कृति आ शुद्धताक प्रतीक थिक। मिथिला में दूध से बनल माखनक खास उपयोग होइत अछि, विशेषतः माखन मिश्रीक संयोगक रूप में। एहि के ही धार्मिक अनुष्ठान सभमे सेहो उपयोग कयल जाइत अछि। माखनक मिठास आ एकर बनबैत समयक प्रक्रिया मिथिलाक गृहिणी सभक मेहनतिक प्रतीक अछि। शेर। मछली। मिथिलाक भोजन संस्कृति में मछलीक विशेष स्थान अछि। माछ भात मिथिलाक प्रिय भोजन थिका। एहि क्षेत्रक लोक एहि पर गर्व करैत अछि। माछ विवाहक समय मत्स्य मंडल के आयोजनक प्रमुख हिस्सा होइत अछि। मछलीक भोग देने से मांगलिक अवसरक शुभता मानल जाइत अछि। पान, पाग, माखन आ मछली केवल मिथिलाक खान पान वा परिधानक हिस्सा नहि अछि, बल्कि ई मिथिलाक परंपरा, स्वाभिमान आ सांस्कृतिक पहिचानक प्रतीक अछि। ई चारू चीज में मिथिलाक आत्मा बसैत अछि। हम मिथिला के बेटी अहाँ सबके माटी मिथिला के यूट्यूब चैनल पर बहुत बहुत स्वागत कर रहल छी। आशा छै कि अहाँ सब हमर चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करब।